हाँ देखिए देखिए सबको भी दिया है। अरे रुका रुका ना, अरे भाई रुका ना, भाई रुका रुका ना, अरे बात तो सुनो भाई, अरे रुका भाई। लिया खुजली के दवाई लगेबै तऽ खुजली नहि होत, साफे नहि भऽ सकल। लिअ जकरा लेबाक छै, खुजली वाला आबि गेल। लिअ खुजली के दवाई। आ खुजली हो नहीं सके है, खुजली लगेला के बाद एक एक रत्ती। लिअ खुजली के दवाई, बड़ा सस्ता में दऽ रहल छै, एक रत्ती खुज नहीं हो सके है, खुजली ककरो नहीं होत। लिअ खुजली के दवाई। अच्छा पहले इधर से आबै छियै, तकर बाद जे है। लिअ खुजली के दवाई, खुजली। हाँ लिअ लिअ खुजली के दवाई। ओ कथी ए, बेच ब्रांडेड। कथी कथी बेच? खुजली की दवाई है। तो तू अपने खुजलावे पूरा चीज। अरे नहीं नहीं, ये फैशन है उसे, मतलब आप लोग लगाइएगा तो नहीं खुजलाएगा। गारंटी है? गारंटी बिल्कुल 100%। अपना पहले तो अपना इलाज करवाओ। इलाज नहीं, हमारा इलाज हो गया। अब हम तो अपने टैबलेट रोज खाते हैं, दवाई लगाते हैं। आप कहीं हट रहा जो गाड़ी वाला जो लली तो खुजली हाँ, का पूरा दवाई लो खुजली के। चाहिए भाई खुजली की दवाई? नहीं, इसको चाहिए नहीं, चाहिए नहीं, चाहिए। डोरा लेवा अच्छा। हाँ। अरे नहीं होगा ए, भाई, हमरा आपको। खुजली तो अपन इलाज करावा। नहीं होगा, देखिए बिल्कुल हमरा नहीं होगा। खुजली। नहीं होगा। अरे हमरा खुजली नहीं अरे है। ले लो ना भाई। भाई तुझे तो पैसे अरे नहीं अभी तो एको बार नहीं बिका भाई। अरे भाई। अरे ले लो ना, ले लो ना भाई, ले लो ना। अरे सस्ता है भाई, ओ भाई ले लो ना भाई। अरे पागल है यार। अरे ले लो ना। नहीं लगा, खैर कोई बात, आगे मिल जाएगा। लिया खुजली के दवाई। कुछ हगुआवे वाला भेंट लिया, बिल्कुल नहीं हो सके है। हाँ, भेंट लिया खुजली नहीं हो सके है, खुजली कहियो लगेला के बाद। लिया सस्ते में दऽ रहल छियै। ओ लिया खुजली लिया। देखे वाला तऽ बहुते कोई लेबो नहीं करे, अब बोहनी बोहनियो नहीं भेल। लिया खुजली के दवाई, अरे बड़ा सस्ता दै छै, गारंटी के साथ। खुजली नहीं भऽ सके है। ओ हो हो। हाँ, हाँ। कथी बेचै छ? अरे खुजली के दवाई है। खुजली बेचै छ? हमरो खुजली भेल है। लगे तऽ है। ए हम 6 महीना से दवाई करै छलियै। अरे बिल्कुल ठीक। आइ हो। अहाँके लेबाक यऽ? आइ हो, तू कथी ओना करै छ? अरे ई तऽ हमरा स्टाइल है। ए ओ स्टाइल है। हाँ, खुजली के दवाई बेचै छी, लेबाक छ? हमरा तो बुझा 6 महीना से परेशान छियै। होम्योपैथी के लियो, हाँ हाँ, आयुर्वेदिक के लियो। हाँ अरे हम ए, हमरा से अंग्रेजी लीजिए ना। दवाई के लियो तो आरो बढ़ि गेलो। लीजिए ना हमरा से, बहुत सस्ता बेचते हैं। ए 10 रुपया दाम है, 20 रुपया में देंगे। नहीं तो पहले चेक करबो तब, चेक करबो तब। लेना है? चेक करबो तब। हाँ हो, एकदम पूरा ब्रांडेड। कोन केहन है दवाई? अरे कभी आप नहीं लिए होंगे। हे तो देखाबो ना, हम पहले लगा के देखबो तब आराम होता तो लेबो। हाँ हो। हे की भेल हो? अरे नहीं कुछ भाई। ई तो बता। अरे लिया पूरा ब्रांडेड छै। हो आइ रे थोड़ी, आइ रे थोड़ी। हाँ बोलियो भाई। ले ना, हाँ। ई तो बता खुजली। अहाँ सबके लेबाक छै? अरे नहीं होत, बिल्कुल भागवत नहीं होत। हो सुनो ना हो। ल लिअ ना। हमरा पहले चेक कराबो लो ना। भाई तू आर हो, खाली देखी वाला से। हाँ बोलो बोलो। हमरा चेक कराबो ना। हाँ पकड़ा, एकरा कनी पकड़ा। बाली बड भारी हो। हाँ हो बट। हे दवाई हमरा पहले चेक कराबो ना। हाँ देखिए देखिए, रुका पहले। तू तो एक तो हम अपने परेशान छी। अरे एक रत्ती होगा नहीं हो सकता, बिल्कुल नहीं होगा। दवाई दवाई हमरा चेक कराबो ना। कौन सा लेना है? दो ब्रांड है, एक ये है, हमरा एक ये है। ना हमरा स्पेशल वाला दो। स्पेशल ये बहुत पुराना ब्रांड है। से तो बुझाय है पुराना शीशी हो। हे हाँ। हमरा हमरा चेक कराबो ना। हाँ लीजिए ना, लीजिए ना। थोड़ा पहले एक रत्ती हाथ में लगा के देखिए आप। डालिए डालिए ना हाथ पर, बिल्कुल नहीं होगा हो। हाँ आप देखिए, आपको ई पकड़ बिल्कुल छूट जाएगा। हाँ हाँ, हे, यही में तो आपको मर दे clear है। पकड़ा ना। हाँ लाइए 20 रुपया लाइए, पैसा ले पहले। ओके, यहाँ अरे देखिए टाइम लगा नहीं के, है। यहाँ देखिए गोली- लगा के। अरे ये नस वाला है, ये पूरा नस से घुस करके ना। आपको हर जगह हगवाएगा, मतलब हगवाएगा नहीं। अच्छा पूरा नस से हाँ, फैलते दवाई। पूरा हगवट जुल जुल जो है बिल्कुल एकदम खत्म हो जाएगा। बुझाय हो। मेरे जैसा आपको बुझाय होने है लगेगा। नहीं हगवाय छले हो बुझाय हो। हाँ, आप रिएक्शन कर रहा है। हगवाय है लेकिन हो। हाँ, कनी हटा तू। हो हगवाय हो। हाँ हो। हो हमरा एनी हगवाय नहीं छले कहियो हगवाय है हो। हाँ। एनी हगवाय लगलै। अरे रिएक्शन हो रहा है, आप ठीक हो जाएगा। बाप रे बा एनी भऽ नहीं जेतौ हगवाय ठीक। छले अरे कहियो। वो तो टाइम नहीं चला। ए, ले ला हगवट चल चल के दवाई। ले पैसा लगा भाई। भाई पाइ दै छियो। हाँ, लावा लावा। अरे छोड़ो ना, तोरा ठीक भऽ जेतौ बिल्कुल। रुक पाइ दै छियो। अरे बाप। ल ल। हाँ। अ ले ला हगवट चल चल के दवाई। कहे काटि तोरी के खुजला होय लगलै आरो। अ ले लो खुजली के दवाई, खुजली के दवाई ला दिया। अरे खुजली नहीं हो सकता है भाई, लवाओ लवा। अरे नहीं होता ला। अरे सस्ता दे छे 20 रुपया में। ओ भाई सिम वाला लवा खुजली दवाई। अरे नहीं होता। अरे साफे नहीं होता भाई, लवा। अरे ये सब में दोहनियों पे बेकार कर दिए। लवा तो हो। अरे गांव में तो पहले लेबे नहीं करे यार, अगला गांव जा पड़ता। ले लो खुजली के दवाई। अरे ले लो, ले लो चल चुके दवाई वाले भी नहीं हो तो बिल्कुल नहीं हो तो देख हवा है नहीं हो तो। अरे भाई फैशन है भाई, ओए, ले लो, ओए, ओए, ओए। नहीं लगाओ। अरे ले लो घर चल दवाई। अरे ले लो। ओहो। अरे ले लो अगर अगर चल चल दवाई बिल्कुल नहीं हो सकता। अरे किसको लेना भाई, लेवा हो। कोई नहीं सुने भाई, ककरो बुझाई गाँव में नहीं झाले। हम तो सबके ठीक कर दिए, बुझाए पहलू कोई आयल छलै। हाँ ले लो, लो अगर चल चल दवाई। अरे ले लो। हाँ। ए मर्दे तो पागल छ कि आगे बैठ जाए तो सब कसा की बोला? अगर चल चल दवाई। तू की बेचै छ? चुलचुली का दवाई बिल्कुल नहीं हो सकता। चुलचुली के दवाई? हाँ। ओ हमरो कनी कनी नोचे हो। दवा दै छ? हाँ बिल्कुल ठीक हो जाता है 100%। कते दै छ? 10 रुपया के 20 रुपया में दै छियै। 10-20 रुपया में? अरे 10 रुपया में है मतलब खरीदारी। एगो हमरो दे न दहो, हमरो नोचे हो। तोरो हमरा नोचे। कनियो के नोचे है। हाँ। बोला। हाँ। दे त। एक नोट तोरा ब्रांडेड दै छियै। लाब। ई दवाई छै? ब्रांडेड दै छ? हाँ। केतना दै छ? हमरो नोचते हो, बड़ा परेशान छै भेल, बोला, हमरा कनियो के हो गेल। 20 रुपया खरीदारी है, हाँ। 20 रुपया ला। 20 रुपया? हाँ। हल्ला, आ हम कन लगा, पहले हमरा लगा बोनी चल। के। अरे भाई देखिए, मुंह में डालिएगा तो बिल्कुल विनाश, मतलब बिल्कुल नाश हो जाएगा। आय पर लगेबे तब? आय पर हले हले रिएक्शन होगा। हले हले? हाँ। अखन नोचते हमरा पहले से, रुको। लीजिए एक बार। ये नस वाला, ठीक है, नस में लगाते ही आप नहीं होगा। आप देखिए, आप बिल्कुल नहीं हो सकते। लगे हो? नहीं लगता। हाँ? नहीं मरते कहीं। अरे नहीं होता, तुम बिल्कुल। लगे हो। दो मरते पकड़ा। हाँ, आज वो देखेंगे तू और तो। अरे कागज देख, कंपनी कागज पत्र सब देने हैं। अरे रुको ना हो। ब्रांडेड है। हमरा एतो हो लगल हो। अरे रिएक्शन, आहा, रिएक्शन हो रहा है। ए! हाँ, अब नहीं, अरे नहीं होता भाई। हमरा कनियो के लिख लो। अरे भाई टाइम नहीं, आगे बेचे गए। रुको ना हो। हे। हे। अब उखड़। हे, अरे, हे, रुको। अरे, ले ला खुजली दवाई। ए, ले भाई, रुको। तू, खेल भाई। हे। निकला, घूम आ। खेल, जूते के डरा के नहीं से। जा। हे। ए, ले ला खुजली दवाई। कौन दवा खाता? अरे भाई, अरे टाइम उतना नहीं है, आपको ठीक हो जाएगा। जाइए ना, अपना बीवी को लगाइए, बाल बच्चे को लगाइए, सबको लगाइए, बिल्कुल होता। ए, मान के रिएक्शन कर, हाँ? अरे काम कर रहा है, इसका मतलब आप पर शूट किया है बहुत जल्दी। शूट किया है? हाँ, हाँ, अब बिल्कुल खत्म। हाँ। अब नहीं चलिए, शूट लग करता। गई दवाई। अरे भाई। की भऽ गेलै सौंसे देह हाथ एते किया हमरा नोचे खानो नहि बनाबे देते बुझाय। दौड़ दौड़ जाइ छी नोचऽ के सौंसे देह हाथ हमरा नोचले एते कहीं नोचले। एते कहीं नोचलक केहन देह हाथ बताबऽ तऽ कते देह हाथ होतै। गे माय गे माय। अरे बाप रे बाप रे। की भऽ गेलै नहि भऽ गेल कबाच भाज तऽ नहि लगल हमरा एते नोचि रहल छै। अरे लिया अगर तुम दवाई। ओ कसरा चावल लिया। अरे बड़ा सस्ता है। के छियै? अरे नहीं सस्ता। एने आबू ना। कथी बेचै छियै? हाँ, के छियै? कथी बेचै छियै? अरे अगर चुन दवाई है, लगाने के बाद बिल्कुल नहीं हो सकता। गे माय गे माय। आउ आउ जल्दी आबू। अरे वही अब टाइम नहीं हो, इधर आइए। हम ही आबू। हाँ, उतना टाइम नहीं है। ठीक है, आबै छी। अरे लिया जल्दी। और सब मिलवा के। लिया अगर चुन दवाई छे। हाँ, अब है। अरे बिल्कुल नहीं होगा। देह हाथ नोचै सौंसे हमरा। बिल्कुल, बिल्कुल, सब खत्म कर देंगे। जल्दी लिया ना तऽ। अरे अरे हाँ, अगर चुन दवाई। या, तऽ ई दवाई बेच के अपने हाथ नोच अरे लेलक नहीं, पटल ये। ये हमारा स्टाइल है। स्टाइल ये? हाँ, हाँ। जल्दी दवाई दियो ना, देह हाथ में नोचे दुनिया के। हाँ, हाँ। 10 रुपया के छे, 20 रुपया में दे छे। बिल्कुल नहीं होत। देबै तखन ना। ब्रांडेड है। हाँ, लिया। नस पर पहिले लिअ, ठीक भऽ जायत। लाउ। ये जल्दी दिया ना। हाँ हाँ हाँ, रुकिए न। अपने के लगा ले छी कनी। अरे पूरा लगेने छियै हम। ये तऽ एक रति देखै छियै कुछो होय हमरा नहि होत। हाँ देखियौ, अब नस पर गेल, अब अहाँके पूरा शरीर में एकदम पूरा हबर चुल गोल खत्म। लिअ, 10 रुपया के छै, 20 रुपया में दै छियै, बुझलियै? हाँ। हाँ, असर कर रहल हन? यो अभी तऽ लगेबे केलन 2 मिनट। हाँ हाँ, असर करत। अरे जल्दी पैसो दिया, हमरा जेबाक छै दोसर जगह। अरे भाई, हमर अथी कै बिका रुपया भेल यो? आय? कै रुपया भेल? अरे 20 रुपया भेलै। ये my गे, ये my के my. हाँ हाँ, असर कर रहल है। यो कथी देलियै? सबसे पहुंचे लगले मैं के। इहो नोचत होत सौसे। ओ यो। हाँ हाँ हाँ, आ खत्म बिल्कुल। खत्म कहाँ भेल? हमरा तऽ नोचे लागल सौसे। ये my गे। असर कर रहल हन, कर रहल हन। हाँ, असर कर हमरा रहल। पैसा दिया, हमरा जेबाक छै। देखियौ पूरा हाथ आर में कथी भऽ गेलै सौसे यो। अरे हाँ हाँ, आब जो बिल्कुल छूट जायत, आधा घंटा में खत्म। यो हमरा तऽ डर लागे, छूटे वाला नहीं देलहुँ दवाई दोसर। अहाँ सब गेलवा क्या? नहीं, ई सब नहीं लेते। अरे सब देखे वाला से लानो पैसा अहाँ जल्दी हमरा। पैसा कथी के दियौ? हमरा तऽ छूटल है ना नोचे। अरे छूट जात ना, खत्म भऽ जायत बिल्कुल। ओहो, टाइम नहीं चाहिए, जल्दी करो रे। My के my. हाँ। ई अरे ठीक हो रहा है। ठीक कहाँ भऽ गेलै? सौसे नोचे। हाँ, बिल्कुल हो सकता है। My के। अरे पैसा दिए ना हमरा जवाब से। कथी के पैसा दी? देखै छी सौसे नोचे अरे लागल हाथ हमरा। नोचनिए का दवाई है। नोचने के दवाई तऽ नोचने ठीक भऽ जेतै। खत्म, खत्म होने का दवाई है, खत्म हो जाएगा। की हो? हाँ, देखिए देखिए, सबको भी दिया है। बैठ गेला। अरे रुका रुका ना, अरे भाई रुका ना, भाई रुका रुका ना, अरे बात तो सुनो भाई। अरे रुका भाई, हम देखिए देखिए, अरे भाई, अरे रुका हो, अरे अरे रुका भाई हो। नोचनी पटा। अरे मैडम को दिया, देखिए ठीक हो गया बिल्कुल। ठीक कर दियौ जे अहाँ तारे पटाइए। आपका घर आए हैं। तू एहन दवाई देलह से हो, बाप रे बाप, मर जाब, बाप रे बाप। अरे मर जाब। सुनो पहले, ए, सुनो पहले। अरे सुनो तो सही भाई। अरे रुको भाई, अरे सुनो तो। ए, रुको भाई। के चप्पल। अरे ये हगवटे के दवाई था भाई। आप लोग बहुत खत्म आदमी हो भाई, आज के बाद इस गांव में नहीं आएंगे। तू अयबो नहि करिहे। नोचनी तू दला छोड़बे लाखी तू फेर पैसा पैसा पैसा। खुजली के दवाई आज से तोरा गांव में नहीं चब्बा। ए, मार दे, मार, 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 मार। साल। ले भाई, फेर ले भाई। ए, भाई। अरे कटकी के भाई। यौ जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।